एकटा सूचना अहाँ सबके आओर दऽ रहल छी। सूचना ई छै, कोनो भी बच्चा अगर पोस्ट मैट्रिक स्कॉलरशिपके फॉर्म अगर भरने छलै, भरने हेबै, तऽ एखन ओकर तक जे छै से पेमेन्ट नहि भेलै हँ। आ पेमेन्ट नहि भेलै ताहि दुआरे कि ओकर चारि पाँच टा वेरिफिकेशन होइ छै, तब जाके लास्टमे अहाँके पेमेन्ट होइ छै। तऽ अहाँ सब देख सकै छियै जे मतलब एहिमे बहुत विलम्ब भऽ गेलै आ बहुत देरी भऽ गेलै। चूँकि सरकारी योजना छै, कनि स्लो काज होइ छै, ताहि दुआरे घबराइके कोनो जरूरत नहि छै। बिल्कुल जे छै से अहाँके काम भऽ रहलै हन आओर 4 स्टेप तक गेलै हन, एक स्टेप आओर बाँकी छै। तकर बाद छठा स्टेपमे अहाँके पेमेन्ट भऽ अहाँके नीचाँमे हम एकटा छै से अहाँके स्क्रीन शॉट लगा दै छी, अहाँ देखिके ओतऽसँ अहाँ बुझि सकै छियै। जस्ट नीचाँमे हम एकटा स्क्रीन शॉट लगा दै छी। छओटा भेरिफि छठामे पेमेन्ट होइ छै। पाँचटा तऽ भेरिफिकेशने होइ छै अहाँके। पहिला भऽ गेल अहाँके जे छै से इंस्टीट्यूट भेरिफिकेशन स्टेटस होइ छै। दोसर भेलै फिजिकल कमिटी स्टेटस, ओहो अप्रूव भऽ गेल छै एकटा। तकर बाद तेसरमे छै इंस्टीट्यूट डिस्ट्रिक्ट मेकर अप्रूव, ओहो भऽ गेल छै। आओर तकर बाद एगो छै अहाँके चारिममे भऽ जाइ छै इंस्टीट्यूट डिस्ट्रिक्ट चेकर, ओहो अप्रूव भऽ गेल छै। आओर पाँचिममे छै से होम डिस्ट्रिक्ट कमिटी, ई खाली पेंडिंग छै। तकर बाद लास्ट जे छै से पेमेंट स्टेटस, ओ अहाँके पेमेंट भऽ जेतै। ताहि दुआरे धड़फड़ाइके नहि छै। मानि चारिटा अहाँके जे छै से पूरा अथी अप्रूव भऽ गेलै, छठा हेतै, भऽ जायत अहाँके पाँचमाके बाद। एहि दुआरे कोनो भी बच्चा अगर बोनाफाइडके फॉर्म भरने छी तऽ धड़फड़ायब नहि, निश्चित भइए टा जायत। इन्तजार करू किछु दिन आओर।